करबी तू बियाह हमर करबी कि नहीं करबही हैं क्यों नहिते हम काज कुमार पड़ल रहबे किछु आग देखली तू मंगला सबके बियाह भ गेलै लेकिन हमरा अखन तक बियाह नहि भेलै हमरा से छोट छोट क बियाह भ बस आ कहै छै बियाह करे त आइ करब काल्हि करब आइ करब काल्हि करब कथी रे छी कतौ राखल छै रे हैं राखल छी कि कतौ कही ना छोड़ सब देतौ के बियाह करे के नहि मन करे है एनाहिते रखबै जिंदगी छोड़ भर। देना छै कम बेला कमाना छोड़ नहि, दै। खटना पढ़नाइ लिखनाइ सब चीज छोड़ के बियाह पर बड़ सुरता छौ बियाह कए दे बियाह कए दे हाँ तो कथी करू हैं गांव घर के लोग सब सब हमरा दूसे हंसैया कहे सबके भेलो बियाह रे मंगला तोहर जरल छौ कपार हैं? लोग किया गाम में कहते जरल या किया ने कपार? कहते लोग सब हमरा चले ने दैया जनी जाइ छी तनी कहे कि तोरा से छोट छोट के सबके बियाह शादी भ गेलै चार चार गो धिया पुता भ गेलै आ तोरा कहिया बियाह तो मंगला सब बूढ़ हमरा भए दूसैया गेला बूढ़ भए गेला बूढ़ नहि भेलै ता बियाह करे 27 वाला भए 28 साल उम्र भ गेलै आब कहिया बियाह करबै 40 बरस में जाकऽ उ लोग के जे देखै छै गाम घर पर पैसा के खटल रहै छै लए लै छै बियाह कऽ तोरा हमरो कए दे ने अखनी माथा नहि खराब करबो कऽ तोहर देबै। बियाह 2 साल नहि आ नहि करबो। करबी तऽ आब फांसी लगा के मरि जेबो घर हे देखी हे देखी हे नहि, हे फांसी लगा हे हे देखी नहीं, अभी हम क्या मरि देबो रे खत्म अरे कऽ अभी देबै क्या देबो चल। मरि जाओ फांसी लगा के नहि कऽ देबै बियाह तऽ मरि जाओ फांसी लगा कऽ हैं? ओ खातिर फसरी लटकै हाँ छै तऽ कथी करू तऽ फसरी बाबू गो बाबू आइ काल्हि के बेटा सब नहि कए देबै बियाह तऽ फांसी लटक देबो फांसी के हैं? जहर खा के हम मरि जेबो नहि कऽ बहू से देबही की होइ छै की होइ छै बहू और से कहलिया तऽ। हाँ मरिए जेबो फांसी शादी लगा के। बियाह उमरे में ठीक होइ छै हे कह दहक बियाह देखी है अरे 2 पैसा कमो दै छै तऽ नहि कोनो बात छै बे, हाँ। देखियौ ठीक चलि छै। लगुआ नहि, दोसर के हमहूँ बियाह जेबै शादी लड़की करे देखै। अपना बेटा के बियाह नहि करे पिलुआ फरतै मरतै तऽ की भेल देखै छ हमरा से ई भाय बेटा के जे फांसी लटका जाइ छै कहै छै बहू कए दे हमरा बियाह कए दे से कहै बहू छै कह दे हाँ कए दहन ने बियाह कए दहन बाप रे बाप रे बाप रे रे अंदर से जुआर मारै छौ बियाह के आय बाप छा तू नहि बुझै छह हैं जखने बाप वाला चप्पल बेटा के ऐंठ गेलै ने प्यार में तखने बुझि जाय के चाही बाप के कि बेटा हमर जवान भऽ गेल ओकरा बियाह शादी करे के हाँ, चाही चाहे प्यार छोटे किया छोटे नहि किया रहै नहि बेटा। रहै, हाँ। बेटे सिखबा लगलै बाप के हाँ तऽ कथी कथी सौंसे करी गाम बियाह बाप अखन करै तोहर उमर भेलो रे हमरा तऽ 35 ना साल एखन हम दूध पियै छियै करै अंगूठा चूसै छियै बच्चा छियै दूध पीबा ककरा बुझला देखला, केनाहिते करै छै तू रे मोटगर डटगर भेने जे छै से उमर नहि हाँ 27 28 साल उमर भऽ गेलै आब कहिया बियाह करब 27 जान 28 गेलियै बड़ हमे उमेर बुझै छी तोहर आय। तोहे बुझै तू छी करबी के रे बियाह से कर रे बियाह करबै 100 साल हेतै तब करबै की कतौ नीक लड़की नीक रे केहनो भेटै कारी होय गोर होय मोट होय कथी पातर होय जान हमरा बियाह शादी कर देखी, दे बस बता ने हम भए गेलै, कुछ नहीं पागल कि काल्हि भऽ कऽ कहतै जे हन कनिया किया हमरा से बात नहीं हमरा दूसरे हंसै है गांव घर के लोग सब सब ताना मारे रे, तोरा जे दूसै छौ तऽ कोई खर्चा तोहर चला दै छौ आँय? खर्चा चला एकटा दै कमाइ नहि छी बौआ रे बहू कह देबौ हमर सबके जिंदगी कते नीक। देखा बाबू हम हाथ लोग जोड़ै गबै छै कखनी एकरा प्यार सिखै पकड़ै पड़ै छियै, तू हमरा बहू कह दे बाबू हमरा बहू कह दे नहीं तऽ हम मरि जाब कपार फोड़ि के देख। मरि जाब कुछ ना राखल छै कोनो भाषा लोग सेठ होइ छै हमरा बहू कह बढ़िया दे भेटतै सबके तब बहू ने भऽ गेलै करबै हमरा बहू कह दे बाबू देखी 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 कमर के रगे ने छौ आ तोरा बहू के के ओते जोड़तौ के जोड़तौ बाबू कहिया काम हेतै बाप कमा के जोड़तौ हाँ तऽ बाबू कहिया हेतै जब तक बाबू जिंदा रहतै जब खियेतै तक ने तू कमबै ने जेबी अपना पैर पर नहीं खड़ा हबी कमेबी तऽ बियाह नहीं करबी हम नहीं कमेबो हमरा बियाह कऽ दही तकर बाद हम कमेबो आ जोड़ के ते खियेतौ बहू के जोड़ के तू दुनू बुढ़ा बुढ़िया छी ना हाँ आ काल्हि जे हमरा बुढ़ा बुढ़िया मरि जाइयो तब तू करबी के नहि बुझि बियाह गेलही ना देखै छौ नहि करबा बियाह देखै छौ केना मने केना करै। लोक सब जे कहै छै तै पर उड़ै छै ई। हाँ उड़ै हैं? पड़ै छै लगा बात पर। आ बहू अनतै तऽ खर्चा हम जोड़बै ओ हमरा कहतै जे हाँ। हमरा लिपस्टिक हमरा ला तोरा पाइ दिअ सकबै कमबै नहि देबै एकरा स्नो बहू का। पाउडर टिकली ला दिअ हमरा साड़ी ला दिअ साया ला दिअ नहि कऽ देबा बहू बौआ रे अखन ठीक छै नहि नहि कऽ दे नहि कऽ दे हम जाइ छै कोनो छौरी मौगी होतै ने लऽ के भागि जेबै उड़ि जेबै देख लैत नहि देख जा। देख हे एकर दिमाग ने घुरि गेलै हे दिन की लगुआ भऽ गेलैया? कमर जरुआ के हैं? हैं? पहिने एना ई तऽ नहि दिन छौड़ा लगुआ करै एना छै। नहि करै छलै एकरा गेलै टोल पर देखलकै ने तब मिर्गी उठै छै एकरा बज्जर खसल छै एना हमरा कहै जाइ छै फांसी लटकै लए डर भए गेल हमरा हे तऽ मरा तऽ थकला मरि जैतै मरा देबै सालबा मरि जैतै आओर नीक एना छलै सुन ने ओ कहै छै ने एते भरि गाम केलह ने कतौ एकटा सेट कए कऽ कए दऽ जब फांसिए लटकि जेतै की लए कऽ रहबै बियाह तऽ कहियो तो हेबे नहि बुझै छी कऽ देबै तऽ फेर ओकरो टेंशन अपने सबके माथ पर हेतौ आँय कतऽसँ जोड़बिही बात तऽ ठीके तखन जे छै से अखन बियाह राखै छौ ने एहि साल बाद तकरा बाद कतौ हमरा मौगीके हँ लिपस्टिक घटि गेल फल्लाँ घटि गेल ओहि लए रुपैआ दहक आ नहि देबै तऽ ओहो लोग मौगी आ ओ तूफान अंगनामे आँय? घिनमा घिनमी करतै आँय अच्छा एकटा कर देखै छियै कतौ एक दिन जे फांसी लटके ला कोई कहै छै हम कोनो उड़ार के ले आनबै त नीक हेतौ बलू हमरा विचार से कहिए दह। चल ठीक छै तू कहला ना। हां नहीं त ठीके में छड़ा जे छै ना बियाह के चक्कर में फांसी लटकले जे हमरा छीन लिए। अरे ठीक छै त मरिया जेतौ त बियाह के की करबै ककरा करबै? आयल छलहुँ जे जाइ छी कनी चाह ता घर पर पियब आ जाइ छी चौके दिस से चाह ता पियब। बात के करिह कोनो ठिना आ नहीं हेतौ ना ठीक छै भैया के फोन करिह एकदा। ठीक छै कोनो जोगार के ककरा बर खसवा के क्या देबै मर जेतै पाले ककरा देखलकै क्या न गेलियै। एहन कहीं अथी भेल हन आदमी सब। हां बियाह करला ओते कम अथी भेल छै। जा कतऽ गेल रहियै ये? जा हां गेल छलियै कनी आम गाछी से जाइ छियै। ओ आम आर फड़ल ये कि नहि? फड़ल तऽ बड़ छै। देखियौ अहाँके आम लुधुक लुधुक के फड़ल ये आ हमरा बाजार गिरना आम के की जाना गेलै कोन धचिया सबके नजर लागि गेलै कि मजरल रहै टूटि कऽ एगो टिकलो नहि रहल। धुलियै नहि से के जैते हमरा घर में मनसा हमर देखो नहि चप्पी करै छै अंगरेल बुझियौ तें दुआरे ना हम 3 बेर 4 बेर धोएलियै ह तें से तऽ हमरा आम फड़ल छै। बगैर मेहनत किछो होइ छै। कथी बड़बड़ होइत जाइ छलियै? मंगला दिया नहि सुनलियै कते हल्ला गुल्ला होइ छै। कथी के हल्ला भेलै? मतलब मंगला के जे बियाह नहि करै छै। ओ तऽ कहतै से नहि my बाप के जे कऽ दै ले। My बाप के तऽ कहै छै कऽ दै ले। कहै छै? कहै छै तऽ ओकर my बाप कहै छै हम एते दहेज लेब एते तिलक लेब तकर बाद बियाह करब आ कमाइ नहि खटाइ छै ताहिके चक्करमे। ओ अब देखियौ हमरा तऽ भेंटो नहि भेलै। पहिले तऽ बराबर भेंट भऽ जाइ छलखिन मंगला बुआ। आ कए दिनसँ भेंट उट नहि भेलखिन हन नहि तऽ हम तऽ पुछतियै। भेंट तऽ पुछबै अहाँ। ओ कहै छै जेहने लड़की मिलतौ तेहने से कऽ लेबै। ओकर my बाप छै कने एकदम लालची दहेज के। देखियौ my बाप के ने एते नहि लालची बनबाके चाही। जखनी बाल बच्चा सामर्थ भऽ जाइ छै आ जब मुँह खोलि कऽ बेटा बेटी कहि दै छै जे हमरा बियाह कऽ दे तऽ my बाप के सोचैके चाही ना। पछात बस्तरे सन सबके पर्दा छै तऽ वएह ने तऽ सबके सब कुछ जानबे करै छै। आ तब केहनो बुढ़वा मुनसा छै आ बुढ़िया छै। बाप रे गिरगिटिया जकाँ करै छै अंगना मे तऽ अहाँ नहि देखलियै? हमरा तऽ कोइ बुढ़ियो आर भेटैतै तऽ कहबै आ मंगलो बौआ के कहबै जे नहि कऽ देब तऽ ककरो लइयो के भागि जायब। आब तऽ लोक भागि जाइ छै ना। बुढ़वा कहै छै कि जे कोनो नीक घर दुआर मिलतै नीक लड़की मिलतै दान दहेज देतै जाहि घरमे ताहि घरमे बियाह कऽ देबै। बाप रे बाप आइए बेटा जब केहनो मे खुश छै तऽ ओहन सपना देखै के कोन जरूरी छै से कह। आँय बेटा जे मरि जेतै बेटा काल्हि भागि जेतै केहनो मे छोड़ि के लऽ कऽ तब कोन बाप वाला ओ नीक हेतै थैला उठा कऽ ओ नीक हेतै। धान के लालच वाला नहि बुझै छै केहन होइ छै। एहने एहने मर्दाबा के बाल बच्चा भागि जाइ छै कि बाल बच्चा के दुख नहि बुझतै। बुझ तऽ ओ कहै छै जे हमरा गोर होय कारी होय मोट होय पातर हमरा बियाह कऽ दे। लेकिन देखियौ हे जे कहियौ लेकिन उमर भऽ गेलै ना आ बच्चा नहीं ने रहि गेलै ये। ओकरा तुरिया के सब छौड़ा के बियाह भेलै सबके बाल बच्चा भेलै हन। ओकरो ना मन होइत हेतै जे हमरो कनिया हुए ससुरारि जाय हँसी बोली आँय आ से बुझियौ जब मुँह खोलि कऽ हन my बाप के कहि दै छै किया बुढ़बा बुढ़िया छै निस्वार्थ अथी वाला ई my बाप के जे नहि कहै छै बेटा बेटी के तऽ बियाह शादी करै छै ओकरा मुँह खोलि खोलि कहै छै तैयो नहि करै छै। ठीक छै जाउ जाइ छी हमहूँ खेत दिस। ठीक छै जाउ। की करू नहि करू कुछ समझ में नहीं आवे लाजे गाँव होके नहीं जाइ छी। ये भौजी। हाँ सुनू सुनू कतऽ गेल रहियै? कहली एनहिए गेल छलै टोल पड़ोस में। कहलिए सबके बियाह भऽ गेलै हमर बियाह नहीं होतै किया हम एनाहिते रार मौसमात एनाहिते भटकैत रहबै? देखियौ आइयो किया भटकबै से कहू। आब जवान भेलियै हन तऽ बियाह शादी हेबे करत ने। आ सुनली हन केना केना दिन बात जे अहाँके अंगनामे हल्ला गुल्ला होइत रहैया बियाह के। उहे दुआरे हम कहै छियै बुढ़वा बुढ़िया के जे हमरा बियाह करा दे तऽ कहै कि हम नहीं करेबो अखन अखन नहीं करेबो। आ बुझियौ तऽ 27 28 साल उम्र भऽ गेल 40 45 उम्र भऽ जेतै तब हम बियाह करब। बहु लए हम बड़ खखनायल छी बुझली। हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै 2 2 3 3टा धिया पुता भऽ गेलै आ हमरा जे नहीं भेलै तऽ सब टोला पड़ोसा के लोक सब दूसै हँसै है। टोले पड़ोसा के सौंसे गाँव में अहाँके निंदा होइया। उहे ने कहै छी my बाप छै जे बाल बच्चा के लिए नहीं सोचै छै एको बेर जने जाइ छै तने ओहे के खिस्सा होइ। अहाँके नहिरा में अगर कोनो होतै ने लड़की तऽ हमरा बियाह करा दिया। नेंगरियो होतै लोलियो होतै कुबरियो होतै कन्हियो होतै तऽ हम ओकरा से बियाह कऽ लेबै। भौजी हमरा बियाह कऽ करा दिया प्यार पकड़ै छी प्यार पकड़ै छी। हम बहु ला बड़ रखल छी कन बहु के बिना हम नहीं रहब। केनाहि तऽ हम 27 साल 28 साल उम्र गुजार लेली लेकिन आब हमरा से नहीं हो पाबै है बुझली। रात के सुतै छी तऽ हमरा नींद नहीं होया भकासी पारि पारि के कनैत रहै छी। प्यार पकड़ै छी गोर लगै छी केहनो फाटल पुरान होतै हमरा बियाह करा दिया ओकरा से बुझलियै। बड़ हम रखल छी बहु के लिए। कहली कि ओना तऽ हमरा नैहर में छै एगो लड़की बुझली छै कने एगो लड़की। हाँ। तऽ करा दिया ना करा दिया ना केहनो होतै। हाँ लेकिन बेचारी देखै सुनै में सुंदरे छै। हाँ बड नीक लगै एकदम से लगै छै हीरोइन जकाँ लेकिन नांगर छै। नांगर छै। हाँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, नांगर हेतै हम क लेबै, क लेबै। ओतनी नहीं यौ, ओकर सिया छोड़ने छै, 16 17 साल 18 साल के एगो धिया पुता छै ओकरा। हां हां कोई बात नहीं, हम क लेबै। अरे 16 18 की 20 बरस के ओकर बेटा रहतै न 25 बरस के, त हम का से क लेबै, हम क लेबै, हम क लेबै बियाह। बात करू, बात करू, बात करू, किया किया बहुला बरखा खने आयल छै, हमरा बियाह करा दिअ। बात करू। हां सुनू ने, त अहाँ काल्हि आबू हमरा घर पर, बुझलियै? हां हम अहाँ के नेनही जाम आ संगे ओने से कराइए के लोक। बुझियो बुझियो, करा के लेने। अब ना ना, अब हमर बियाह होते भौजी, हमर बियाह होते, हमर बियाह होते, हमर बियाह होते। भौजी केनो कन्यागरी है त की भ गेलै, ओकरा गोदी में उठा के हम ल जेबै, झाड़ा फिरा देबै, कोई दिक्कत नहीं है। नहीं नहीं, से ओ अथी वाला नहीं रहै छै बैसाखी। हां बैसाखी के जरूरी नहीं, हम गोदी में उठा के ल जेबै जता मन हेता, ताकि खाली बियाह हमरा भ जाए बस। हम बहुला बड़ा बुझियो अहाँ के बियाह भ गेल, भ गेलै। हां बुझियो भ गेलै। ठीक छै, त हम जाइ छियै, लेकिन बात कहिए लेब की। ठीक छै, जा। ठीक छै, जाइ छी। देखियो बेचारा के आँय एहन सुंदर हटगर कटगर छै, आइ जे my बाप चिकन लड़की ताकि कऽ कऽ दितै तऽ कहिया जड़तै बेचारा के। और बुढ़िया नंगरियो के उठबै लए तैयार छै। बाप रे बाप, अब कतऽ खोजिए आँय, नीक लड़की भेटतै तकरा बाद ने साल फसरी कथी खोजै छथिन? की कहिए, की कहिए, एम्हर आबा, एम्हर आबा। कहलियै की कनिया? हां जे तोरा नजर में एकटा कोनो नीक लड़की नहीं छ? लड़की? हाँ लड़की तऽ छेले काका, लेकिन बियाह शादी भ गेलै। भ गेलै? हाँ कनी नैहर तैहर दिस देखक ने, ओहिठाम फोन तोन कऽ कऽ। की कहिए, हमरा घरमे तऽ बड़का आफत भऽ गेल छ। हम दोसरके बियाह करे नहि फिरै छलहुँ हँ। ओना तऽ कएटा लड़की छै, लेकिन ओकर रिश्ता आब तय कऽ देने छियै, तऽ ओ तोड़ि कऽ तऽ बेटाके बियाह नहि करेबै ने। नाको दम कऽ देने छ हमर छोड़ा बियाह के लेल। नाको दम के जेना तेना तऽ सुनै छै ने, घिनायल छन तऽ ने बियाह करै लए। हैं तऽ केना ने कऽ दै छथिन? एतेक जे पर अथी परेशानी बनल हन, कहै जे हम बियाह करब बियाह करब, सबके कहने फिरै छै, हमरा my बियाह नहि कऽ दै है, तऽ केना ने कऽ दै छथिन? सौंसे गाममे ई बात के अथी भऽ गेल छै, पूरा हल्ला भऽ गेल छै। देख देख, हैं हमरा कह अखन कते उमरे भेलैया? 27 28 साल मात्र भेलैया। बाप रे काका, केना कहै छथिन उमर नहि भेलै? तऽ ओकरा से छोट छोट के बाल बच्चा कते कते गो भऽ गेलै, कहै छथिन उमर नहि भेल, तें तऽ बियाह करलै तऽ मैल भरै छै, धरफड़ाइ छै। तोहूँ और ओकर समर्थने करै छह? हमरा एकटा कह, कमाइ धमाइ नहि छै, अखन जे बियाह कऽ देबै छौड़ाके तऽ सारा खर्चा तऽ हमरे ने जोड़ा पड़तै। काका यो बात सुनथिन, अखन तऽ कहै छथिन कमाइ धमाइ नहि छै, तऽ जिंदगी भर नहि कमेतै तऽ जिंदगी भर ओकरा बियाह नहि करथिन, आ ककरो लऽ कऽ जे भागि जेतै तब की करथिन? भागि केना जेतै? भागि केना जेतै? तों सब और नहीं नहीं, तों सब और चढ़बै छह। चढ़बै वाला बात नहि रहै, ई नीक बात कहै छियन, बेटा बेटी के जे लोक नहि बियाह कऽ दै छै तऽ भागिए ने जाइ छै। की है तऽ लड़की कतौ जे छै बाजार में भेटै छै जे खरीद कऽ अनबै आ बियाह कऽ देबै, गुड्डा गुड़िया के खेल छै। खोजथिन तखने ने, कि घर में बैठल से थोड़े मिलतै। आब ओ कहै छै हमरा 2 दिन 4 दिन में कऽ दे, नहि तऽ फाँसरी लगा लेबो। 2 बेर 3 बेर फाँसरी लगबै छलैया, बहुले लोग अते उगते लैया। बुझथिन आब जे कह सुनथिन, अहाँ तक अपना मुँह से निकाललखिन जे फसरी लगबै छलै, आ कुछ दिन के बाद अपने मन से फेर भागि जेतै, तब हम कोनो खराब बात कहलियै? तें ने कहै छियह, कोनो लड़की छ तऽ कह, बुझलह, देख सुनि कऽ कऽ देबै। कहै छै साल फटलो पुरान रहतै तऽ हम कऽ लेबै। कह कह, ओकर एते मन छै केना अथी भेल बियाह करै लए। सोचने छलियै कि नीक लड़की कतौ नीक कुटुमैती होइतै ने, हाँ से करिते कनि लेनदेन। देखऽमे हमर छोड़ा केहन राजकुमार जकाँ बुझाइ छै, देखैमे तऽ सुन्दर छै, कहलियै जे कनि लेनदेन होइतै, कनि घर दुआर बनैबतो, कनि रुपैआ पैसा कहना जे बड़ नीकसँ लेतियै, लेकिन ई सरबा नहि हुअ देतै। लेनदेन की करथिन, आब जेना हेतै तेना कऽ देथिन। ठीक ने? ठीक है, तोहूँ कने देखियऽ कनिया। अच्छा ठीक छै। यौ मंगल बउआ, मंगल बउआ, ये काकी, काकी बुझै छै कोइ नहि छै घर पर की? की बात? जा, आ मंगल बउआ कहाँ छथिन? गेल हेतै कोनो घुमै लए। हम तऽ कहियै कोइ जन घर पर नहि छै, नहि बजै छलियै, सुतल छलियै कनिया। अच्छा सुनलियै तब चका कऽ उठलियै। बेटा के बियाह कऽ लथिन से नहि होइ छनि, आँय जे करतन धरतन घर में बहुरिया आई फ्री फंड रहथिन, झूठे के बुरे बुरे। अरे बाप, कतो राखल छै, कतो आब भाई लगेबै सेट करबै तब न करबै बियाह। अखन बियाह करे वाला भेलै। हमरा कहने छलखिन मंगल बौआ जे भौजी एगो खोज दिया हमरा केहनो हम करब। हाँ। तऽ हमरा लहिरा में न हाँ। एगो नंगरी छै। देखै सुनै में काकी ओकरा सना के गांव में नै केकरो बेटी पुतो तते सुंदर लेकिन केनिए नांगर छै जे बात छै आ दोसर नंबर ओकर सिया छोड़ देने छै बुझली घरो वाला रहे आयोनी बौनी छै ए बौनी नै छै हमरा से नमगर पर छै देहगर धर एना के लड़ै जातै एना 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 हां चलै छै एना के लड़ै रहतै हां ओहिना अथि लक बैसाखी की कहै छै तै लक चलै छै आ हे ओहे मौगी नगरी के 15 16 17 18 साल के बेटा छै बुझलखिन कहलिए कि बौआ कहलखिन हमरा केहनो से करा दिया भौजी कहलिए की जे कहलखिन त बढ़िए रहितन एना सुनता सौसे गाम ककरो न भेटलो तोरा कथा सेट करला हमरे अंगना में भेटलो उ औनी बौनी नंगड़ी मंगड़ी ई बियलहा मोगी छोड़लहा मोगी हम करबै ऐसा नहीं हेतै हमरा बेटा के बियाह त नहीं हेतै उ परगर उ लाल ड्रेस उ बुलंद लड़की करबै एना वाला लड़की के काया जरे छन अतिहो बतिहो ले आ ई एकदम से खोजने फिरे छन बेटा जा कत से हेतै हेमा मालिन के खोजने मालिन नहीं त तखनी से हमरा बेटा के तुरिया सौसे गांव के छौरा सब चार चार गो किछो कह देबै बेटा के घर में का बूढ़ क के रखने छै अपने सुखे दुनु याला बौनी छै घर वाला ए एकटा घर वाला के न सोहल तो छोड़ देलका ओइ हमरा बेटा के कबार पर देल औनी बौनी नांगर फांगर दिने नीक रहता जो ओहनो मिल जेता फांगर जो हमरा आ जाय न छै खाइ ले नो की भेल बात भ गेलै भौजी वाला छोड़ा नै सब चीज फाइनल क लेलियै उहे बात न कहले त मैं हमरा भ गेलै बुझियौ बियाह हमर फाइनल भ गेलै त कहियो ओकरा शादी के तैयारी करल हम बारात ल के पहुंचब औनी बौनी नंगड़ी खंगड़ी से नंगड़ी भ गेलै त की भ गेलै कम से कम कुमार पंजे पाछे छुटता जेतै ने लोग त कहतै जे मंगला के बियाह भ गेलै कोइ नै पूछै छौ कोइ नै पूछै हमरा से गए एकटा बेटो छै 18 साल के बुझली ओनाहितो जे हमरा धिया पुता जन्माबे नै पड़त ओनाहितो बान्हल घर जन्मायल बेटा केकरो केकरो नसीब होइ छै भ जेतै त बुझी हम शादी के तैयारी करै छी शादी के तैयारी करै छी देखी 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 करैया खाना खाना जना बो आँख देखने की भेलै की भेलै बाबू आब हमर बियाह भ जेतै हमर बाबू बियाह भ जेतै बियाह भ जेतै हमरा बियाह भ जेतै बियाह भ जेतै जा जा अरे गोदर खासू देखी देखी हमरा ए पसंद हेतै तब न करबै पसंदे पसंद हमरा पसंद भले त तोरो पसंद भइए जेतौ की अंगड़ी बंगड़ी कनिया उठबै छै हम बाबू कता हमर सेट भ गेलै भ गेलै हां बियाह फाइनल भ गेलै खाली बारात ल के जेबै आ बस कनिया के विदागरी करा के जेना लगै छै कि दिमाग जेना घुर गेल छै दिमाग तो सेट कर हां ना उ नै है अभी सेट करिए उ आयल रहे के उ मौगी आयल रहे सने चिड़ी हां हमरा कहै छलै कि अहाँ के बेटा हमरा कहना जे सेट करे ला हां बाबू त सेट भ गेलै ना कते रुपैया पैसा देतै रुपैया पैसा नै फ्री में करबै लड़की छै नेंगरी बुझलह ओकर सिया छोड़ देन छै 18 साल के ओकर बेटा छै हां खसाइ कत दिमाग कत गेल हमरा कुल खानदान में कोइ नै एहन जानवल रहे हेलो कोइ नै मतलब बियाह हो जे करबा लड़की नांगर छै हां एना एना ए ओना नै एना चलै छै हे ओना नै एना चलै छै एना एना कादुन चलै छै एना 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 बुझली एना एना ई त इहो ना भए जाइ एहने एहने ना भए जाइ बाबू खाली हमर बियाह भ जाय बस हम ये चाहै छै केहनो होय फाटल पुरान बियाह हम कलियै हमर घर बचि जेतै ए कथी ला अपना जिंदगी में आगि लगा रहल छै हां त की करू की करू तू सब नै बियाह शादी कर छ त की अपने बर्बाद कर रहल छी हां त नै बियाह करबी त हम की करब ओनो कर लेबै त हमरा ले नीके छै ना सुन ना मौगी के फटकार लिए भगा देलियै बाप ओइ जोगार में छौ मामो जोगार में छै सबके कहना छै ओहन लड़की हम नै लाब हमरा खानदान में लोग फंस के मारि देत कम से कम 6 महीना मन के मुठिया के राख बुझलही ना हम एक दिन नहीं रखबा आब हम शेरवानी जाय छै खरीदेला बाजार से आ मोर माला लगेबे तू सब नहीं जेबा त हम अकेले बारात ल के चलि जेबै देख देख की करबी ओ ओहिना कहै छै ओकरा की करबै लाइब के खानदान मालो हंस के हुइत के मारि देतै हमरा गई एकटा 18 साल के बेटा कहै छै घर वाला छोड़ देन छै त ओमे नांगर छै बौनी छै हैं ओकरा पर त की हेतै क्याल एकरा मथी मोगी आबै छै ना भाई ये खोजना छियै हम मौगी घूस घास लेना हेतै जे हम करत हमरा करा दे ओहन के लड़का के आयल छलुआ सने चिड़ी अरे ओ त ओहे ओतबे काज ओतबे करै मने रहै छै छै। ओतबे काज करै छै सुन हम जे छै एहि अखाड़ में क्या लेबै सुन हम तोरा भाई ओहिठाम जाइ छी हाँ, बुझलिही? जा। हमरा कहने छलै हे जीजाजी अहाँ आउ हाँ एकटा लड़की छै देखै लए हाँ लेनदेन करतै तैयो नहि करतै तैयो हाँ औनी बौनी से तऽ नीक हेतै ने हाँ नहीं लेबै पैसा कौड़ी जे हेतै कर करगर रहतै ने सोझगर रहतै ने घरमे बना के त दुनू प्राणी के देतौ ने, लोगो नै ने हंसतै। हां नै ने हंसतौ, अंदर सौंसे गाम लोग पिकारी मारते। तो जो ओकरा ओकरा चित भरै छै, देखिए घर से बाहर नहीं जा। जाओ। अई अखाड़ में काइए टा।